शुक्र दिन 2 गोटेक मौत भेलै। लोग शराबक पार्टी केने छल, पोस्टमार्टम नहि भेल, प्रशासन डायरिया कहि रहल अछि। फेर शनि दिन बेरू पहर दुपहरिया होइत होइत 16 गोटेक मौत भऽ गेलै। मरऽवलाक परिजन के कहब अछि जे ई सब खेत में शराबक पार्टी केने छल, राति में सुतल आ भोरे तबियत खराब भऽ गेलै आ एक एक कऽ कऽ 16 दम तोड़ि देलक। यह खबर बिहारक मोतिहारी से आबि रहल अछि आ यह खबर एहि वीडियो में अपने लोकनि के सविस्तार कहब। बस अपने लोकनि वीडियो के अंत धरि बनल रही। एखन नमस्कार, हम छी अक्षय, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। मोतिहारी तुरकौलिया, हरसिद्धि आ पहाड़पुर थाना क्षेत्र में शुक्र दिन 2 गोटेक मृत्यु भेल छलै। लोग मृत्यु कारण दारू वाला शराब कहलक, प्रशासन डायरिया कहैत रहल, पोस्टमार्टम नहीं भेल। फिर शनि दिन बेरू पहर तक 16 गोटेक मृत्यु भऽ गेलै। मरऽवलाक उम्र 19 वर्ष सँ 48 वर्षक बीचक अछि। एहिमे सबसँ बेसी तुरकौलिया में 11 गोटे, हरसिद्धि में 3 गोटे आ पहाड़पुर में 2 गोटेक मृत्यु भेल अछि। मरऽवलाक परिजन सभक कहब अछि जे बृहस्पति के साँझ में गहूम खेत में गहूम कटाई के बाद खेत में ई सब शराबक पार्टी केने छल। राति में घर पर आबि कऽ सुतल आ भोरे ताहि में सब मारिते रास लोकक तबियत खराब भऽ गेलै। अस्पताल में पहिले एकटा पिता पुत्र दम तोड़लक, जकरा बाद प्रशासन गांव में मेडिकल टीम भेजलक, मुदा प्रशासन दारू वाला शराब से भऽ रहल मृत्यु से इनकार कऽ देलक। शनि दिन भोर धरि प्रशासन डायरिया आ फूड पॉइजनिंग पर डटल रहल। एम्हर लोक मरि रहल छल आ पोस्टमार्टम बिना केने परिवारक लोक 7टा लाश के जरा देलक। 12 लोकक स्थिति गंभीर अछि, ओकरा बारे में कोनो जानकारी खुलि कऽ सोझा नहि आबि रहल अछि। एम्हर परिजन के कानि कानि कऽ हालत खराब छै। पूरा इलाका में कन्ना रोहट पसरि गेल छै आ लोक सब द्वारा ई कहल जा रहल अछि जे जे गोटेक मृत्यु भेलैक अछि वा जकर स्थिति खराब छै से सब दारू पीने छल। एम्हर मामला के गंभीरता के देखैत पुलिस मुख्यालय के मोतिहारी एसपी जांचक आदेश दऽ देलनि अछि। पटना सँ मद्य निषेध विभागक एकटा स्पेशल टीम सेहो मोतिहारी गेल अछि। मृत छोटू कुमारक बहिन प्रतिमा कुमारी कहलक जे छोटू काज करबाक लेल बालगंगा गांव गेल छल। गहूमक फसल कटलाक बाद ध्रुव पासवान सेहो ओकरा संग काज करऽ गेल छल। साँझ में ध्रुव पासवान ओकरा शराब पिया देलक। से शराब पार्टी में 6 गोटे शराब पीने छलाह, जाहिमे सँ 4 गोटेक मृत्यु भऽ गेल, जाहिमे ध्रुव पासवान सेहो शामिल अछि। ओतहि मृत अशोक कुमारक बेटी शोभा कहलक जे पिताजी शुक्र दिन साँझ में शराब पीने छलाह, घर आबि कऽ राति में रोटी खा कऽ सुति गेलाह। कहलनि जे माथ में बहुत दर्द कऽ रहल अछि, आराम सँ सुतऽ दे। से शनि के भोरे हुनक तबियत बिगड़ि गेल। सदर अस्पताल लऽ गेलहुँ तऽ ओहिठामसँ मुजफ्फरपुर रेफर कऽ देलक, मुदा इलाजक क्रम में हुनकर मृत्यु भऽ गेल। मने ई कहल जा सकैए जे मोतिहारी में एक बेर फेरसँ जहरवला शराबक कहर शुरू अछि। जँ जहरवला शराब सब मरल लोकक आंकड़ा पर नजरि दी तऽ पहाड़पुर इलाकाक टुनटुन सिंह आ भूटन माझी, हरसिद्धि इलाकाक सोनालाल पटेल, परमेंद्र दास आ नवल दास, तऽ तुरकोलिया इलाकाक रामेश्वर राम, ध्रुव पासवान, अशोक पासवान, छोटू कुमार, जोखू सिंह, अभिषेक यादव, ध्रुव यादव, मैनेजर सहनी, लक्षण माझी, नरेश पासवान आ मनोहर यादव शामिल अछि। से घटना पर बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार सेहो दुख व्यक्त कयलनि अछि। मुख्यमंत्री दुख व्यक्त करैत एहि घटनाक पूरा जानकारी मंगलनि अछि, जहन कि विपक्ष एक बेर फेरसँ सरकार के नाकामी एहि घटना के कहि रहल अछि। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमराक पाछासँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।